आप सब दिन अग्नि में हगबै जब तक बाथरूम नहीं बनेतै छोटकी। लेकिन अगना में हगै में बड़ मजा लागै छै। बाद में जाइ छियै ने हगै ल त मच्छर कीड़ा मकोड़ा सांप बाद में छै ने, बाद में मरो सब जाइत रहै छै ने त आब एते झड़ा फिरै छियै त एक बेर उठ एक बेर बैठ, ओना में झड़ो नहीं छै, फिर घर आबै छै फिर झड़ा लागि जाइ छै। सुनू ना, लोक के देखै छियै सिया बेटा सब बाथरूम बनेने छै, देखै छियै सिरसिया वाली के घर में बाथरूम बनेने छै टाइल के, से ओहि में एकदम आराम से झड़ा फिरैत रहै छै। हमर नैराम नै रहे, हमर नैराम एकटा नै तीन तीन टा बाथरूम रहे, पता नै हमर मम्मी पापा की देख के तब बियाह। हमर बजर खसुआ टटीबा टुनकीबा कमबै छै, सेटा उड़बै छै, दारू गाजा गजेरी कही के पियत रहै छै, बने जमा बने त आबै छै देखै छै ने सुंगे में नीक लागै छै। जब तक बाथरूम नै बनेतै तब तक की कहै छै सती नै पता य करबै। अहाँके सरकारी एते सुविधा देलकै, बाथरूम के एते टको देलकै, दै छै ने त सेटा चाटि लेलकै। अहाँके त छोड़ू, हमर मुंसा त टका उठल उठल के आ गेलै बाहर मरै ले। अहाँके घर वाला त बाहर गेला, हमर घर वाला टटीबा एहिठिना बकबै छै छुछुंदरा। उ कोन चीज करै छै कमाया के, ओ त सरकारो टका उड़ेलकै। जब तक आब बाथरूम नै बनतै नै आंगना में हगबै। पता य हमर साउस जे छै, भैंसुर साउस आ हमर ससुर बुझलियै, बाप रे बाप, तीर्थ यात्रा पर गेलै य। हाँ, आ त पुतोह आर अग्नि में हगै छै, पुतोह अग्नि में हगै छै की करबै? उ टका बचा के बाथरूम नै बना देतै। सुनू ने, उ तीर्थ यात्रा पर जे गेलै य ओकरा जाइल दियौ, ई मुनसा के एना हगि हगि के डेली साफ करबेबै तब मूड़ी ठिकाना एतै, तब बाथरूम बनेतै, बुझलियै? पता चलतै। अरे हमर पापा के दोसर के बाथरूम देखा के हमर बियाह करेलकै। आँय आइ कोन चीज करै छै? अहाँ त नै रहियै, अहाँ त हमर पापा कहतियै कहू त कहिया छोटकी लागल बाथरूम में झड़ा फिरे रहियै। ए त अहाँके शादी जे है रहे ने ओहि बीच में हम ओतऽ रहियै, हमर माय बेमार रहे नैरा में, बुझलियै? अहाँके तऽ जब हम शादी बियाह भऽ गेलै तब नहि एलियै, हमरा की पता कहाँ केना घर देखिया करलक नहि देखले करलक, हमरा नहि पता रहै। तकर मतलब अहाँ डायरेक्ट बीए में एलियै ने? बियो कहाँ, बियाह भऽ गेल रहे तब एलियै रह। हे भगवान, अहाँके पते नहि यऽ, नया न पढ़ रहियै तऽ अहाँके की पता? हमरा की पता कि अहाँ के छियै और के छियै। अहीं जखन एगो लड़की लेडीज रहे। बाप रे बाप, एना सुनू ने, पेट आराम भेलै। ई मुनसा है ना ने गुदानत न, जतऽ सुतै छै बेडे पर हगबै है है की? अहाँके मुनसा है तऽ अहाँ बेड पर हगबै, हमर मुनसा कोनो छै? हम जा नहि हेतै तऽ हम अग्नि है तऽ दुनू गोटा मिल के हगबै, बड़का भाई तब न कहतै छोटका भाई के। हाँ बात इहो कहलियै, लेकिन हमरा कनिटा त अथी शरम नहि हमरा लागै छै कि भैंसुर के बिछना फकबै। शरम कथी के? ओकरा एते शरम लाज हतियै ने टटीबा तऽ बाथरूम बना देतियै, नहि कहतियै हमर भाबो हमर बहू जेतै बाहर में हगै लए गाछी बिरछी में, बुझलियै? एना सुनू ने, हमरा कहलकै जे हम बाथरूम बना देबो, टेंशन नहि ली। अखनी तक टटीबा दूगो धिया पुता भऽ गेलै, हगै छियै हमर बिछना फकबै आ कहियो हाड़ियो में हगि के राखि देबै तब पता चलते। जेना बुढ़िया एतै ने ओहिना हानि में जब तक बाथरूम नहीं बनेतै छोटकी तब तक हम जना जना कहब हगै लए तना तना हगबै। ठीके छै। हमर बाल बच्चा बताइए राति बिराति उठैया तऽ केना करि कऽ हम अगना घर में हगा के भोर के फेकै छियै, बुझलियै? आ गेलैया स्कूल, नुनू आर हगै छै तऽ अहाँ ओकरा फेकै छियै, अपना आर के हगै छियै तऽ भाईजी के साफ करबै छियै। किया ने करेबै, किया ने करेबै? ओ बाथरूम नहि बनबै छै तें ने। चलू बाथरूम बनबै दियौ तकर बाद। आब हमरा तऽ भए गेल झड़ा फिरा भए गेल। पता यऽ मतलब कि एतऽ नीक से एकदम झड़ा होइ छै, बुझलियै? हमरा ओते नीक से नहि छै, देखै छियै हम केना झड़ा फिरलियै ये। ये छोटकी एना तिरछा किया हगलियै? ये तिरछा गई में हमरो कते छेड़ा गेलै। हग लगे बाप रे बाप, तखनी से भभकै रे गप के चक्कर में अने ध्यान रे बेकार के हाथ पैर देलियै। छोटकी हमरे टा भभकै छै, अहाँके नहि भभकै छै? हम ओते खाइ छियै, अहाँ तऽ गाय माल जखन ठूस ठूस के खाइ गे मिया। हम खैतियै तऽ मोटैले रहतियै, अहाँ देखियै तऽ केहन लत गोबरी जकाँ छियै। अहाँके देखै छियै कते लत गोबरी छियै, अहाँके हम जीरो छी। जीरो के बात नहि छै, हमे 1.5 गो रोटी खाइ छियै, अहाँ 3-4 गो रोटी खाइ छियै। देखियौ 3-4 गो रोटी खाइ छियै तऽ शरीरो के हिसाब से ने खेबै। हमर की कहै छै से नैराम तऽ बड्डे चाउमीन बर्गर पिज्जा बने रहै, तऽ हमरा केहन माय बाप कतऽ बियाह करि देलकै कोन छुथर खापर खानदान में। लेकिन केना कनी के पेट में दर्द करै छै। हे नीक से खुलि के झड़ा फिर लियौ, फेर हमर मुनसा एतै ने तऽ फेर नहि हैत हगल। हमरा झड़ा फिरे के बाद ओहिना कनी पेट में दर्द करैत रहै छै। अहाँके भए गेल खाना बनि गेलै? समझ में नहि आबै छै। हमरो भए गेलै। चलू आब जाइ छियै पैचुआ करै लए। आब चलू कते छेड़ा गेलै ने छोटकी। पीट नीला सन एकने खला एकने भागला के लाज शरम नहीं है अपना आगे चीज ओकरो बिगाड़ैत रहै छियै। कथी बिगाड़ैत रहै छियै? कथी बिगाड़ैत रहै छियै? एने काम करै छियै त केहन काम करै छियै? नीचे करै छियै बगल पछवा से नहि चाहिए। अच्छा डरै छै कथी ले बाथरूम नहि बनबै छै त लड़ाइ करू ने। अहूँ कहू एना सुनू त पछवार के बात कहै छियै पछवार में कथी भाईजी हमरा कथी बिगाड़ै छै दीदी? ठीके त करै छै जब तक बाथरूम नहि बनबै तब तक एना आंगना हकबै। कथी गाँव में दुनूटा ई बतबू त टटीबा कहीं के एते शौक या मौगी के बाहर भीतर जाय के हगै ल त किया न बाथरूम बनबै छियै? हमरे न बाथरूम नहीं पूरा गांव में एते लोग के दै छै तू से नहीं जाइ छै बाहर हगै ल। अच्छा एकटा बात बताबू त भाईजी अगना में हगलियै तखनी अहें टा देखलियै आ बाद बनबै छै झड़ा फिरे ल आ बैठै छै ओना से छोरा मुसा से हुर न देख लै सीटी बजबैत रहै छै आगू झापल मुंह एना झापल आ पीछू गैर उघार छोरा मुसा से पीछू देखै छै सीटी बजबै छै त लाज नहीं लोग झाड़ी उड़ के पछा में बैठै छै बांस उस के पछा में बैठै छै झाड़ी में देख लै छै ये ठेंगी ठेंगी पकड़ लै छै सब खून पी गेलै। ओहि दिना गेलियै रह छोटकी ओहि झाड़ी में गेलियै रह फिर बुझलियै एते बड़का जोंक लागि गेलै ओहि दिन से हमर कलेजा लागै जे धक धक हमरा से लड़ चुट्टा भी लेलकै रे। आ बतबू कम से कम दू आदमी छियै दू आदमी डर है कतौ जाना हां डर है। सुनू भरि गाम बाथरूम बनल छै बुझलियै भरि गाम बाथरूम बनल छै पूरा टोल पर बनल छै सरकारी पैसा देलकै तकरा चाटि कऽ जुआ खेलियो। सरकारी पैसा तऽ छोड़ियो ने बाजी कते बेमान छै हमर पप्पा के दोसर के बाथरूम देखा के बियाह करलक। हां टटीबा कहीं के किया ओकरा ठगलियै दोसर के बाथरूम देख के बियाह करी त अपनो घर बनि जेतै ने। कहिया बनेबै? आबै छोटका बाहर से कमा के त बनेबै। छोटका बाहर से ने पी के एकदम टग रहै छै सरकारी टका चल गेलै तैना छोट इनू रे इनू आ एके गो के तीनू नहीं कहै छै दीदी दीदी कहै छै अगला रंग रंगबे करला पिछला रंग भट रंग जेना भै जेना बाप तेना दुनू बेटा। अगर आइ एते न बजू अहाँ एते न बजू ताकि लाज हेतै त बाथरूम बनेबै बोलबे करबै। एते दिन हम नहीं बाजे रहियै आइ देखलक त बढ़िया से बाजे। दुनू सिखा बुद्धि का के हमरा जान लेल तोलल छी हमे जान लेल तोलल छी भाई। सुनू सिखा बुद्धि के बात नहीं छै एते अगर अहाँ के मौगी के भावो के लाज शरम या अहाँ के त खुल के कहू आ बाथरूम बनबू कहिया बनबू? अरे ठीक छै छोटका के फोन करलियै ना रे रोज के रोज रेड़े भागै छौ हमरा साफ करे पड़ै है कहल के भैया ठीक छै भाई अगला महीना पैसा भेज देबऽ बाथरूम बना लिहन त रुकू ने कहला 5 दिन आगे बारी तारीख में जाओ ने। पानि तानि लागल छै कतऽ के जेबै हेल के झड़ा फिरै ल पानि में? ये भगवान बात गेलै 18 20 तारीख छै नहीं 5 दिन रुकू ने। सुनू एना करू जब तक बाथरूम नहीं बनै छै हमरा आर के नहीं जाब 18 20 दिन में हगबै आ अहाँ साफ करू दीदी 2-3 दिन नहीं रुकबै 2-3 दिन रुकबै त हम अगने में झड़ा फिरबै। हां हां अगर जते दिन कहै छै जानै छियै ओकरा तू सिखा बुधा का के पारंगत का देलियै ओकरा हम कुछ कहबै नै कथी पारंगत तोरा कुछ कहबै त डर से तू ओकरा सिखा देलियै अहाँ त कुछ कहत नै अहाँ खप के बोलो ओहो बोले ला हम बिसरि जेबै बाबू देबै थापरो हम त कथी हमहूँ बिसरि जेबै त थापड़ देबै। सुनू त अपने घर के इज्जत न जात अहाँ अगर जाके कहबै पड़ोसी के टोला पर हमर मौगी हमर भाबो अगना में हगै छै त अहाँ के थूक दे। नहि कहलियै ककरो नहीं कहलियै त साफ करैत रहू हमरा के हगैत रहू। कम से कम मरद के कम से कम लाज राखी ने मरद जब मरद नहीं लाज राखै छै त मौगी की लाज राखतै? मरद दारू पी के टर रहै छै पिए में अगर 2 रुपया बचा के रखबै नहीं पीबै नहीं ताश खेलबै जुआ लगेबै त 2 रुपया बचल रहतियै त बाथरूम बनतियै ने। कत्ता से पीबै आब त पीए वाला सरकार बंद करने छै एते दिन से सरकार पिए वाला सरकार बंद पिए करने वाला छै के के रोकै छै? चोर वाला चोर के ना सुन त सरकार बंद करने छै पहिले 1 रुपया में भेटै रहे उ चीज आब खोजै ल जाइ छियै खोज के जे लाबै छियै त वएह डबल पैसा में मिलै त कहियो कहियो कनिटा पिए छै हर दिन तू बोलहने दैत रहबी पिए पिए के ना जब तक अहाँ छोड़बै ना जब तक बाथरूम नहीं बनेबै तब तक एना करैत दीदी जाओ जे भाईजी अहाँ कहियो कहियो पिए छियै ना त हमरो आर के नाम त झड़ा फिरै छियै जे बनेबू। हां हां त बाथरूम में झड़ा अहाँ सोच लियौ। ठीक छै बाथरूम बनि जेतै ठीक छै 1-2 दिन हम जाइ छी। हां भाईजी सब अरे बाथरूम बनेबै 2 दिन लागतै जे आइए मिस्त्री जेबै ठीक छै देखबै कतना ईटा लै छै की लै छै त कम से कम 2-4 दिन 5 दिन मैनेज करबै आइ जे हेक देली कोनो बात नहि छै ओकरा साफ कर दियौ। हम करबै साफ हम करबै साफ सब दिन करै छियै आइयो करै। अरे हम ला त आके ली दुआर पर से कपड़ा जे कुछ कर के आबू हमरा मार दियो कि काटि दियो जब तक बाथरूम नहीं बनेबै तब तक हम दुनू गोतनी हगैत रहब। अरे हगैत रहम अखन हम ला त आके लो जे मंदिर पूजा करै ला आन दिन नहीं लबड़ी त साफ कर दे रहू नहीं त साफ कर दियो फेर नहा लेब बुझलियै।